घूम घूम ले तही ठाम मारि देबो। पाइ हमर रखला हा ए गे जौनी हेतै हम तकरा पाइ देबै आ तू पाइ लऽ कऽ बिना कहने एते हिम्मत भऽ गेलौ। बुझा बुझा कऽ कहै छियै, ओहि दुआरे दालि भात तरकारी तरुआ भुजुआ सभटा हुनका बना कऽ खुएलियै। आ हमरा नैहरा जाइके एतेक मन करि रहल यऽ जेकि हमर बहिन सब सब आबि रहल छै परदेशसँ आ कहलकै कि से गेल अलमुनिया अइहे भेंट करै लए। गे माय गे 4 साल भऽ गेलै हन हमर बहिनके आ तब मुम्बईसँ आबि रहल छै। यौ जानू आइ खाना बड़ा स्वादिष्ट बनेने छै। अच्छा एकटा काज करू, हाँ अहाँ घरेमे रहू, हम कने मुखिया जी ओहिठामसँ भेल अबै छी, बुझलियै? सुनू ने। हाँ। अहाँके एकटा बात हम कही, अगर हम कहै छी अगर नहि नाराज हेबै, अगर नहि अहाँ टेंशन हेबै तऽ हम अहाँके बोलऽ चाहै छी, जतेक प्यारसँ हम अहाँके खाना बना कऽ खुएलहुँ हन ओतनी प्यारसँ हम अहाँके कहि रहल छी एकटा बात। तऽ अहाँ खाना हमरा एहि दुआरे बढ़िआँ खियबै छी ताकि अहाँ कोनो बात हमरा कहब, हमरा नीक लगतै तऽ हँ, नहि नीक लगतै तऽ नहि। देखियौ हम कहिया अहाँके नीक खाना नहि बना कऽ खुअबै छी? अहाँ सीधे हमरा कहू ने की कहै लए चाहै छी, एहिमे किया जे छै से एते नून आ तेल हरदी मिरचाइ लगबै छी? कहलहुँ कि हाँ। हमर बहिन बहिनोइ सब 4 साल पर मुम्बई से आबि रहल छी, से हमरा मन करैया एहिठाम नैहरा- अबैया? नहि, नैहरा में। हाँ। से फोन आयल रहे जे अच्छा। ललमुनिया के तू हो या से भेंट करे ला। हम कहलहुँ कि हमरा जाय दिअ ने, हमरा बियाहे में जे हमर बहिन अइले और गेलै वएह मिलल छै, बड्ड मन करैया हमरा जाय दिअ ने प्रिय। अहाँ सुनू तऽ हे, हमर पति सुनू छियै सुनू ने, सुनू हमर हमर सुभद्रा हमर पत्नी छी हम। हमर हमर नहि नहि और सब जे छै ने सहोदरा नहि होइ छै, अहाँ हमर सहोदरा छी। और सबके तऽ एम्हर ओम्हरसँ रखने रहै छै घरवला सब। हे आब जे रखे, लेकिन हम सुनू तऽ हमर अहाँके हमर छी। बात सुनू, अखन गहूँमके कटनी चलि रहल छै, आँय अखन 4 4 5 5 10 10 टा जन खेतमे रहै छै। हमरा जे छै से एक पैर रहैया खेतमे आ दोसर रहैया सुनू, हम दलान पर। ज्यादा दिन नहि रहब, बस आइ गेल हँ हाँ। आ काल्हि रहब हाँ। आ बस परसू तरसू भने हम चलि आयब। एकदम अहाँ परसू चलि आयब सएह ने? हाँ, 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 तऽ एकटा काज करू ने, हाँ, बोलू राम ने। प्रसादवा एकटा कारी घोड़ा लेलकैया, बुझलियै? घोड़ा मंगा दै छी, ओकरा पीठ पर बैसब, उड़ले जायब, हाँ, आ फेर उड़ले चलि आयब। बज्जर खसै, जब हम एतेक प्यार से अहाँके खाना बना कऽ खुबै छी, अहाँके सेवा सत्कार करै छी, आ जब हम छोटा सन अहाँके हम पर्स रखलहुँ तऽ ओकर अहाँ जे छै से एतेक कर अहाँ देलियै। हमरा किछु राखू, सुनू एमहर बात सुनू, एहिसँ बढ़िआँ छै जे बहिनके कहियो 2 दिन आयत एहिठाम रहत। पैघ बहिन हमर छै ने तऽ कोना अयतै हमरा लगन, हम तऽ छोट छियै ने। अरे भऽ गेल, आँय? अरे ई कहियौ ने आ कि हमरा नैहर जाके मन अइ, बेसी मन के नहि बढ़ाउ। अच्छा सुनू, एतेक तीर में तार नहि छोड़ा। सुनू, 15 दिन पहिने गेल छलियै ने, आँय? माय के मन खराब छल। ओ तऽ हम माय के भेंट करै। हाँ, आ ताहिसँ पहिने बाप के मन खराब छल, तहूमे जे छै 15-20 दिन रहि कऽ एलहुँ। हाँ, तऽ ओ तऽ बाप के हाँ, तऽ मन एकटा खराब काज भेलै। करू ने, हमरा छोड़ि दिअ आ चलि जाउ, ओहिठाम एकटा सैह खोजि लेब, ओहिठाम रहब। रे मर्दावा, एते प्यार से हम कहि रहल छौ तऽ तू बात हमहूँ नहि मानि रहल छी। प्यारे से हम कहि जेबै रहल नैहरा छियै। तऽ सएह कर ले, एते लोक नैहरा जाइ छै तऽ सही हे, कर ले। तऽ बड़ बहिन छोट छोट बहिन लग नहि अबै छै? हैं? बज्जर खसा दै छै। नहि, हमरा अगर नैहरा जा देलियै तऽ देख लियौ घर में हम महाभारत हम कऽ दै छियै कि नहि। जतेक हम कहै छियै नेमो नेमो तते नहि सुनै छै। हाँ, तऽ सब हे। हम ना खेत पथार नहि जेबै, सबमे आगि लगा देबै, बज्जर खसा देबै। अच्छा। आ किछु नहि हम करबै। तू की बात है ने, जा। तऽ ऐसा कथी हेतौ, हम मानि जेबौ? हैं, चुपचाप घरमे बैसल रह, जे कहै छियौ नहि जाके छै तऽ घर में तऽ बैठ नहि सकै छियै, जइबै नैहरा तऽ जइबै। हाँ, तऽ हाथ पैर तोड़ि कऽ राखि देबौ, जाइत रहिहे, नैहरा जेता। जाइ छियै टोला पर, बहुत दिन गेला भऽ गेलै, कते दिन से हे, जाइ छियै आबै लए। कतऽ कतऽ? कथी भेल कतऽ कतऽ? मतलब उ रोडो भूलि गेलियै? कोन हमर रोड जतऽ भूलि दोकान गेलियै? है ओनी तऽ जेबो नहि करै छी। तऽ दोकान पर हम की करला जियै? यौ काम छै, कथी लए ठोकि अच्छा, देबै? की करे ला जेबै? पैसा जे हमर बाकी है से के देतै? अच्छा, कथी के पैसा बाकी? अरे पैसो भूलि गेलियै? ए बेटी के जे बियाह केलियै आ कोच पलंग हमरा से जे लेलियै के बात दऽ दियौ बौआ। अच्छा की? हाँ, तऽ की कहऽ चाहै छी कहू, बुझलियै, कहू ने। से एगो अहाँके नातियो भऽ गेल, आँय? अच्छा, आ हाँ। पैसा अभी तक वएह के वएह होतै। आँय? सुनू ने तऽ पैसा तऽ अहाँके सूद सूद लगा कऽ देब एकर मतलब। तऽ सूद लगा के लेबे करब। सूद लगा कऽ किया देबियौ अहाँके पैसा? तऽ पैसा आँय? दऽ किया नहि देलियै एते दिन? दऽ किया नहि एक एक साल देलियै? दू दू साल रखे है। अभी तक बहुते लोग के कर्जा धेने छी, अहीं के नहि धेने छी, अहाँके बलंगड़ी नेने छी, बुझलियै? हाँ। टेंट वाला के पैसा अभी तक देबे नहि बाप केलियै हन। रे। हलवाई के पैसा नहि हमरा देलियै ओइसे हन, नहि माने मतलब है, हलवाई के रखियो चाहे। अहाँ एना बजै छै, अहाँ जे कच्चा ने कहै छै बिसरि गेलियै कऽ लेबै। हाँ। आँय, एना जे बोलै छियै, अहाँ नहि ककरो राखै छियै? आँय? हम ककरो रखै छियै ना तऽ टाइम पर दऽ दै छियै, टाइम पर बुझलियै? दऽ दै छियै, टाइम अहाँ पर जकाँ बेटी टाइम से के बेटाइम बियाह- नहि करै छियै। अहाँ एक महीना के करारी पर पहिले रहै छियै। बेटी के बियाह 10 समाजक बियाह होइ छै, बुझलियै? समाजक बेटी रहै छै। तऽ वएह जानि के तऽ हम दऽ देलियै कि हम दऽ देली ताहि दुआरे एना बोलै छी। होतै तऽ दऽ देब, अभी बहुते के पैसा एहिके रखने मतलब हम छियै। मतलब फ्रीए मे दऽ देलियै अहाँके? हम कहाँ कहै छियै हमरा फ्री मे देलहुँ, दान कऽ देलहुँ। हम एहन दान लै वाली नहि तऽ छी जे फेर हमरा दान किया कऽ कहै छियै देब, कि रहऽ बुझलियै? दिअ? रह दियौ तऽ अभी थोड़ी दऽ देब, हमरा होतै तऽ दऽ देबै लऽ कऽ। हमरा 2-3 सप्ताह के अंदर में दिअ, बुझलियै? आओर सामान स्टॉक करे के है हमरा। नहीं देब, 6 महीना आरो रुकू। ए, 6 महीना के रुकत? दिमाग हैं? खराब भऽ गेल हन? दिमाग खराब भऽ गेलै। कथी दिमाग? अहाँके दिमाग सठिया गेलै, हमर दिमाग के खराब हैत यौ? तहन बात भैया करै कहाँ गेल? छी। भैया हैं? कहाँ गेल? भैया तऽ बात करू ने भैया से, कैला हमरा से भैया बात से। करै छी तब? हैं? भैया के साथे भौजियो छलै तऽ भौजी से नहि बात अच्छा, करू? भौजी से नहि बात करू, भैया के साथे छलै। हमरा जे देखियौ, दिन हैत हम ताहि ज्यादा दिन अम्मा माय के कुत्ता खिस्सा आयत सुनै ला नहि दोकान चाहै छी। पर, बुझलियै? हमरा 2-3 अम्मा हफ्ता में माय के कर्जा खिस्सा लिअ कहै चाहे छै। कुछ लिअ, हमरा दिअ, अच्छा। बुझलियै? दोसरा लग अभी आबै छी। अभी जाउ। नहि होत, कतबो बटुआ सिया कऽ लऽ लेबै। कनि काकी से भेंट कऽ लिए। काकी। हाँ, बोलू ने। चा की भेलै? नहि किछो। केना केना अयलहुँ हमरा अङ्गना? नहि रे ससुर, किछु भेलै ने की? नहि, किछु नहि भेलै कनिया। आब अहीँ कहियौ जे हमरा बियाहेमे हमर बहिन आयल रहै आ से जे 4 साल पर हमर बहिन मुम्बईसँ आयल छै, हमर बहिन बहिनोइ हमर बहिन बाहर के परदेश रहऽ वाला के तऽ होबे करै हाँ, छी। हाँ। से हमरा कहलकै फोन कऽ कऽ कि से गेल ललमुनिया या भेंट करै लए। फेर हम जे छै से कहै छै कि गंगा गंगा भेंट आर बहिन बहिन नहि भेंट। हाँ, हाँ, आँय, तऽ ताहि दुआरे फेर हम जेबो तऽ कहिया अयबो नहि अयबो। तऽ हम कहलियै यौ हमरा जाय दिअ। तऽ की कहै छथिन से गहूँम तहूमके एखन फसल रबी फसलके दिन छै। तऽ हम कहलियै रबी फसलके दिन छै ने तऽ बस भऽ गेलै, आइ जाय दिअ आ काल्हि रहम, परसू तरसू तक हम आबि जायब। आ ओतऽ ओतबे कोनो खेत रहै। पथार में जरूरी छै आँय? 2-400 जन मजदूर के नहीं दऽ देतै लोग? गेले ये कनिया धुर जाउ, की कहै छी, तेहन हमर घरवाला कंजूस ये ये एकोटा जन लगबै छै। ए भरि भरि राति जे छै से गहूँम हम तऽ काटै छी। काल्हे अयली 15 ओ। दिन पर नहिरा से। नहिरा से? देखै छी पैर हाथ सब रंगले छी अखन तक ले। गे आ एते माय पूरी गे पका के माय खजरी पिरिकिया सब एक चंगेरा धऽ देने। कते नीक अहाँके छथिन दुल्हा ये। हम तऽ अबै छी टोल पर से ने तऽ कहली कि काकी ला बैना लऽ गे जैतियै। माय, चलू कहि देलियै तऽ खा लेलियै। ना छोड़ा हाथे पटा कते दे। नीक से खाना मर्दवा के बना सोना के दै छी जे केना मोन भरतै से टटीबा ए के बुझै छै। हमर मर्दवा मना करे बस मनसा चलि गेलै जब काज पर, चुपे चुपे निकलि गेली छोटका छोरा के लऽ के। ओ तऽ इएह हाँ करियै। वएह करू ई हमर नहि छोरो कहै सब तऽ छी। चलि गेलै हन स्कूल, अयतै तब ने। आ कहलियै धिया पुता के नहियो ले एथिन तऽ कोनो बात से नहि तऽ अपन छै। बाप सम्हारि हाँ। लेतै। तऽ कनिया चलि जा। बड्ड नीक कहलियै, तऽ आब इएह उपाय करै छियै मर्दबा के देख। कोनो मनसा नहि चाहै छै कि मौगी जाय हमरा नहिरा। भरि जिनगी खटैत हाँ। रहियौ आ रहियौ ओकरा मर्दबे से लग। इजाजत लिए पड़ै छै। हँ, आ ये बहिन ई रहै छै जे कोन कहै छी जे कनिया नैहरा लोक 2 दिन 4 दिन लए जाइ सएह छै ने। गाय सब दिन लए तऽ नहि जाइ छै, से मर्दबा सब नहि बुझत। नीक कयलहुँ कनिया जे चलि गेल, उएह अहीं चलि वला जा, हमर बुद्धियो कहना करबै। मानब तऽ चलि जाय। ठीक छै कनिया। सब दिन मन से राज करतै मौगी के चानी पर। हाँ? कनि- कहियो कहियो मौगियो के चानी पर चढ़ दियौ ने। सही कहै छै। कनि ठीक चाय छै। पी लिअ। ए चाय नहि पियो, बाप रे बाप, हमर ठीक छै कनिया, तऽ हमहूँ जाइ छियै कपड़ा आर सैत उत लेल। चलि जाय। ठीक छै। हाँ, हम ठीक छी, अहाँ ठीक छी? अच्छा अच्छा, एक मिनट रखू। हौ काका, एकटा बात कहलियै कि काकीके किया ने नैहरा जाय दै छै? आँय, कैला ने नैहरा जाय दै छै? के कहलको? काकी आयल छलै हमरा अङ्गना, खूब कानै छलै कि जे छलै, कहै छलै मंगला बाबा देखियौ एहन दिन एहन राति जे हमरा शौख नहि लागल है कि नैहरा जैती आ से बुढ़बा हमरा नैहरा नहि जाय दे है। ई सब गलत बात ने है? आँय, जा दिया है। तऽ जाय दह ने हौ, नैहरा कथी ला होइ है? 2 दिन जेतै रहतै फेर चलि काज जेतै। धंधा बड़ छै। एकटा काज कर न तू, तोहर कनिया, तोहर बाबू, तोहर माय, ई सब आदमी हमरा एहिठाम आबि जो, बुझली? हाँ। आ हमर गहूँम जे छै ने 2-4-5 दिन काटि दे, हम अपना हौ, कनिया गहूँम तऽ मशीनो से कटा लेबा, जौन लेबर लगा के कटवा लेबा हैं आ कुतरिया करा लेबा। आ ओकरा हाँ। जाय के मन है तऽ कथी बोले जाय बाप दे। रे बा, हैं, जान से कटा लेबै, हम रहबै अपने बाधमे। हैं, हम खाना बनेबै कि बाध देखबै तऽ एकटा काज कर ने तू सब बापू चलि आ हमरा जनमे हमरे ओहिठाम काज करिहे हाँ तो पैसा दह ना पैसा तऽ पैसा हाथ दह मे पैसा देबा तऽ दह। किया नहीं काज कऽ देबा हाँ हाँ तऽ अभिये ने काज करै हाँ लए तऽ पैसा दह ओकरा जाय दह जाय दहक बुढ़वा नहीं तऽ बुढ़ारी में कनिया कथी बुढ़ारी करेगा में। आब ने जेतै तऽ कहिया जेतै हो लोक नया नवतार कनिया मनिया रहते एगो बात हो आ बूढ़ भऽ गेलै जेतै एतै रहतै 10 दिन बैठतै घूमतै आँय कथी लए जेतै कथी लए और जेतै रौ? कुछो होते बियाह शादी होते घूमी फिरे ला जेतै नहीं जेतै नहीं नहीं जेतै ए तू तऽ जीत मानै बहिन छ हे कोई मरि गेलै या हैं? शादी बियाह छै मर जाए तभिए लोग जाए बियाह शादी हो तभी जाए लोग के मन उब जाए तऽ नहीं जाए मन बहलावे ला बहिन अबै छै 4 साल के बाद बम्बई से दिल्ली से कहलिए बहिन के बजा लिअ एहिठाम हैं एहिठाम बजा लिअ अरे वहाँ वाला बात तू यहाँ पर करबह आँय नहिरा के तोरा पैसा से तू मुँह- ससुरा में नहीं, नहीं भऽ नहीं, सके हम तोरा से हम तोरा से मुँह नहीं लगावे ला चाहै छी हम तऽ तोरा कहलका कहै ला तऽ बुढ़िया कहियो दे नहीं तऽ तोरा हम कहबो नहीं जरा करती। बुढ़िया के जे छै से हट, हट, हट। उखाड़ै छै खेत पर की केलकै जन नहि केलकै गोर लागै छै दीदी की खुश रहू ठीक छै खेत में गेल छलखिन की खेत जाइते छियै गेल नहि छलियै हन ओ। मौसरी उखाड़ै छै कहू ने जल्दी से की कहै छी हम तऽ काल नैहरे से अयली अच्छा नैहरा गेल छलियै हँ तऽ गेल छली कोनो किराना काम ताम दोकान छलै पर। नैहरामे? ई अहिना गेल छलियै कहै छै जे हमर चाचा के बेटी आयल छै ने हँ तऽ भेंट घाट भेंट करै। घाट करल ओ लोकके मन तऽ उबिया 15 जाइ दिन है तऽ चलि मनसा जाइ नहि है। चाहैत रहल कि जाइ हम चलि अच्छा। गेली बिना पुछले एक बेर पुछली दू बेर पुछली नहि मानलक चलि गेली छौड़ा के उठेलियै छोटका के चलि देलियै 15 दिन केली। पर एलियै या मिजाज ठंडा भऽ गेल छै अपने जे मार भात कऽ के खलकै कहलियै गेल छलियै घंटी काका ओतऽ अच्छा बतैयौ आ बूढ़ भऽ गेलै बेचारी अपने नैहरा ससुरा नहि चलि जेतै तऽ कैला ने जेतै आँय? से बुढ़वा नहि जाय दै छै आ मारे बिलकै छलखिन हँ, कहै छलखिन कि हमर बहिन 4 साल पर बम्बई से आयल है कि नैहरा में भेंट करै आ ला भेंट मतलब। करै ला बजबै जाय दितियै दुइयो दिन ला जे तऽ बुढ़बो जाउ संगे अपन आ भेंट घाट कऽ लेतै से बुढ़वा कहै छै खेती पथारी में कि दोनी हमरा अनाज लागल है तऽ हम अभी बर्बाद तऽ भऽ जायब ठीके। लूट जायब अखन तऽ ठीके अनाज लागल छै तऽ बुढ़िए के जा दो अपन बुढ़िया के जाय दितियै आ नहि ने तऽ बुढ़ियो के भऽ हम जाइ है ने, कहलियै या। सुनू ने हाँ। भऽ जाइ छै ने ई सब खेती पथारी के काम हाँ। बहिन अगर रहतै तऽ बाद में बुढ़ियो अपन चलि टिकट जेतै, बनि की गेल करतै? छी टिकट तैं बनि बेचारी गेल छै। पाती पाती कोनी छै ओ जे हमरा जाय दीत कहुना कऽ के जैती दुइयो दिन एतबा कहै छै कि हम आइ जैतियै काल्हि रहितियै परसू भोरे भोर चलि अयतियै हम कहलियै दू 400 जन मजदूरके नहि बुढ़वा दऽ सकै छी तऽ दऽ नहि सकै छै काज नहि सरिया सकै छी हैया देखै छियै गेल छै अभी जने हमरा सबके अपने उखाड़ल होत नहि होइया हमरा उखाड़ल आब ककरो से नहि होइ छै आब ककरो से जन नहि होइ मजदूर के छै काज लोक अपने करतै राज लगा कऽ रखतै ई कोन दिन ला से कहू बुढ़वा ने। के गौरव ओहने छी ठीके कहै आँय? छियै बूढ़ भऽ गेलै आ नाक जे कहै छै लागले छी तऽ बुढ़वा के नहि अथी छै तऽ बुढ़िया अपन चलि जाउ आ बुढ़वा राज हम रखतौ कहलियै या अपन। हम कहलियै कि बुझलियै? हम चलि गेल तऽ 15 दिन बैस के एलियै कि नहि खूब खैलियै खूब घुमलियै आ बहिन सब दिन संगे। छै जे आँय? लोकके भगा देतै मर्दवा आब से पहिले कहू ने आ खूब मायके मुरही बड़ी दही चूड़ा जे जे मन भेलै सब खुआ पिया देली 4000 रुपैआ तोड़ के ओतऽ से नीक केली से। बुझलियै माइयो तऽ हाँ। माइये छियै कि नहि से तऽ पहिले ना। तऽ साउस के लोक करतै आ लोक माय के नहि करतै से पहिले कहू। कहलियै या आँय? कहलियै या काकी चलि जात हाँ। बुढ़वा कहियो नहि कहतनि जाय ला 2-4 साल बाद मरि जेतनि तऽ कि नहिरा की ससुरा की किया ने कहलियै बुढ़िया कतौ बुढ़वा कतौ खेत पथार गेलै तऽ बुढ़िया अपन निकलि जाइत अपन चुपचाप निकलिए जाते सिखा देली आब चौक नहि चौक उ जन हाँ, ओकर ओकर बुढ़वा जन। मैटर छै ओहिसँ जाइ की छी लेना। की हमरो आँय। जन छै बुझलियै ठीक अहीं दुआरे हम रुकि गेलहुँ नहि तऽ हम रुकबो इहो नहि कम बुझाइ छै ओ काका काका सुन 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 घरे पर जाइ छलै कतऽ जाइ छै एना किया देखै कने छौ बाधे दिस जा रहल अच्छा, छी। अच्छा। की अहू केना ई एकाएक की भेलै हमर ससुरके जे है ने हाँ पैर टूटि गेल हन बुझल हँ तऽ हम कनि ससुरारि जाइ छियै कनियाके लऽ के हाँ हमर जे दू चारि गो बाल बच्चा है हाँ ओकरा तोरा ओतऽ कनि दऽ जाइ छियै बुझल हँ देखिए 2-3 दिन आबि जेबै तुरन्ते हँ रे जौन बुझाइ छियौ तोहर देखा एहिमे जान के की बात है अब अड़ोसी पड़ोसी छ अड़ोसी पड़ोसी छियै हे तऽ धिया पुता के नहि लेना छौ संगे आँय? धिया पुता के लऽ के जेबै मोटरसाइकिल पर नहि होइ चारि चारि गो होइ हो हाँ तऽ कए गो छौ चारि गो चारि गो पर बेटा छै रौ खेत पी तऽ पैसा कुछ हम दऽ देबै बच्चा सब हे तोरा भीख मांगा बुझाइ छियौ तोरा नहि देबा हो आँय? भीख मांगा बुझाइ छियौ रे ए, आँय? तू गलते सोचै छी। गलत सोचै छै हे तोरा हिम्मत केना भेलो हमरा ई बात कहऽ के रे आब देख हिम्मत के की बात है हम कहलियै देखभाल करबह हाँ तोरा एहन समझदार गाँव में कोई है अच्छा एकर मतलब समझदार छी हाँ। आइ तोहर जे छै से केकर टूटि गेलो पैर ससुर के ससुर के हाँ हमरा बगल में दोसरो आदमी छै हाँ। ओकरो पैर टूटि जेतै ससुर के हैं एहन ओहो केना हमरे करै छह कि ककरो टूटि खटाल जेतै? खोलने छियै हमरा खटाल एहिमे खटाल के की बात है हो? आ कनी देखभाल कऽ देबा तऽ की भऽ जेतै? देखभाल हमरे जनमल छै जे हम देखभाल कऽ देबै। नहि देखभाल करे का तऽ नहि करब, बुझलह? लेकिन एना बोला नहि, तब लइए जेबै हम साथे। हाँ तऽ लऽ ले दोसर संगे लऽ ले जो। अच्छा, तऽ हम कहलियै तू बढ़िआँ आदमी होबा कि हम कहबा तऽ कनी नहि, देखभाल हाँ करबा। हाँ, हम खराब आदमी छी, हम खराब आदमी छी। अच्छा, खराबो नहि हाँ। रहैके चाही, बुझलह कि नहि? एक तऽ हम ओहिना अपना टेंशनसँ मरै छी जे मौगी हमरा घरमे अठा बजर केने जाउ, नहिरा जायब, नहिरा जायब। हाँ तऽ नहिरा जायब तऽ की जाय दह ने, तऽ की भऽ गेलह? आँय? अरे देख, हाँ आब भेला हौला रहता, काकी नहिरा चलि जेता ने। हाँ। तब हमरा बच्चाके तू राखि सकै छह 2-3 दिन, की दिक्कत? देख, हमरा जे छै ने ई जे गरम भऽ गेलौ ने हाँ। तऽ ततारा लगबो, देखै छी? डंटा अपने हाँ। रहत रखब, बुझलह कि नहि? बड़ा ततारे वाला एलै। धिया नहि रखबह तऽ पुता नहि के रखब। राखि लियौ, घरवाली के हम ऊपर पठा दियौ ओहिठाम। किया नहि पठेबै? जे कोइ भेटतै तऽ कहबै जे दऽ गेला। यौ यौ बुआ यौ। की? यौ सुनू ने, बहुत जरूरी मे अहाँ हमरा भेटली हन, कहू ने। बुझलियै? की कहै छी? आ कहै छी जे हमर खेत पर जन गेल छै, बुझलियै? तऽ कनि अहाँ नाश्ता दऽ अयतियै लऽ कऽ, बुझलियै? अहाँके हम नौकर छी की? केहन आँय? बात कहै छियै? अहाँके नौकर के तिल बात धार दै भेलै? छी? हमरा आँय? सबके कोनो बेगरता लगै छै तऽ अहाँके बेगरता नौकर रहै, रहै कहै छै, नहि। तिल धार नहि रहै छै। जाय, यौ, कि जन सबके लागल सब खेतमे काज तऽ हम करै खाना छै, से पहुँचा पहिले दू, कहू कहै ने। नहि? यौ, अहाँके नहि जन छै बन कोइ छी? घरे, बुझलियै? जन बन के अहाँके बात कथी की घून करै लगल छै? रहतै? हम यहाँ चलि जायब? अहाँके बगर खसि पड़ल, हमरा के घून इएह लगल? टा कट्ठा शरीर लऽ के जखन कथी लोक बन के छी? कहऽ लागल छै, लोक के तखन कहऽ आगि लागल छै, लागल आगि रहै, कि लागल फल्लाँ रहै। ढुकल रहै, कि एहन बगर से खसल फकरा रहै, से से मोटा चोटल छी, फकरा कथी से बन छी? अहाँ ने फकला छी, हम फकला छी, अपन किया नहि जाइ स्थित छी? है, से कहू ने किया पहिले। नहि जाइ छी तऽ किया नहि जाइ छी? हमरा तऽ? कहै, किया खाना नहि दऽ, जाइ छी? जनम जा। हैं? हमरा तेल घरमे धारै छै, काज छै, नौकर छै, ताहि दुआरे नहि काज जाइ छै, छी, नौकर छी। अहाँके चतराइ लोक नहि बनै, नौकर रहै, चतराइ नहि अहाँ बनै मालिक है। छै, चौधराइन तऽ तू बनै छै ने। बनै छै। कुत्ता कहाँ के रहितन? कमीनी दोसर- हरामजादी, तू कुत्ती कमीना कमीन तू तऽ तू छै, छे गे, सब देखै कमीना छै। बनल छै, तू झबरा छै, कुत्ता तू लगै तू छै। छै झबरा तू तऽ मुँह कुत्ता, देख हम झबरा किया कुत्ता रहब? केहन तू छै। तू अपन देखी पिलिया ना। कुत्ता रहै तऽ लगै छै, तोरा दाँत तू छै देख। भुल्ला कुत्ता रे, तोरा नाकमे देखै छी, ताहि दुआरे तीनटा जे भेम ढुकि जेतौ तऽ ओकरा सुत। ए कतऽ छियै? हे कनी जल्दीसँ खाना लऽ कऽ आउ। खाना लऽ कऽ? हाँ, कनी जल्दीसँ खाना लऽ कऽ आउ। ओहिठाम थ्रेसर जे छै खाना ने, परसि कऽ राखि देलहुँ हन, अहाँ खा लेब। आ हम जे छै से कपड़ा आर जे पैक करै छलियै, हमरा जे छै से हमरा जेना जरूरी छै नैहरा। हमरा फेर फोन आबि गेलै हन, हम नहि रुकि सकै छी। अहाँ थ्रेसर राखू आ दौनी करू गहूँम आ जे मन हैत से करू। बाप मरि गेलौ? हमर बाप के मरतै? अहीँके बाप मरि जायत, हमर बाप के मरत? यौ एहन बात अहाँ किया कहै छियै? सब एते दिन अहाँके इमरजेंसी मे जे कहै छी हम सबटा सामान, तऽ एते इमरजेंसी मे के जाइ सुनू, छै? सब दिना तऽ एहिठाम हम छी। आँय, सब एते खटै छी, सब रंग के करै छी, आ 2 दिन हम नहिरा जाइ छी तऽ एतेक अहाँके आगि उठैया देहमे। हैया हमरा एकटा ई बात कहू कि अखन जे छै से फसलके समय छै, एते मेहनत कऽ कऽ गहूँम बाग के लिए पाकि गेल छै, अखन जे नहि काटि कऽ हम भीतर करबै आ कहीं अंधर तूफान आ बारिश आबि जेतै तऽ सबटा बर्बाद भऽ जेतै ने। 2 दिन में पत्थर गिर पड़तै आ पत्थर ये। लागि जेतै, आगि लागि जेतै। हुआ के तऽ अहाँ एहिठाम से जेबै आ रस्ते में जे छै से मरि जायब अहाँ। हाँ, हम हाँ। मरि जेबै तऽ मरि जेबै, लेकिन अहाँ जाउ कतौ घुमै लए, चाहे जाउ गहूँम दौनी करै लए, लेकिन हम नहिरा देखियौ और अपना से चलि जेबै। अखन तू खुशी बात खुशी- नहि मानबी? नहि, आँय? नहि। तोरा नीक जकाँ कहै छौ तऽ बात तोरा जे दिमाग में नहि, नहि घुसै खराब छौ। कहू चाहे नीक कहू, हम नहिरा जेबै तऽ जेबै, हम बहिन से मिल कऽ रहबै। एहि लए जे छै से मरिए चाहे जिए, जे करैके है से कऽ लिअ। बहिन के घर वाला संगे कोनो चक्कर छौ तोरा गै? चक्कर छौ? मन में आम बगल में ईटा, अहाँ जागती आँय? अहाँके चक्कर भौजाइ छौ। से जे चक्कर रहए चोच में चोच देख। तऽ की बात? बजबै हैं? एलो हम भरि भरि खायब आ जायब बात दिस। हिनका भौजाइ से चक्कर रहए तऽ कते अथी से हम छोड़ेलियै हे से बुझै छै। मुँह तोड़ि देबो, मुँह तोड़ि देबो, बहिन बुझली ना? तोड़ि दिअ मुँह, लेकिन हम जइबै हम नहिरा तऽ जइबै, देखियौ केना नहि जाइ छी। बहिने लाग जेती, बहिने लाग। अहूँ अगर बाप के बेटा छियै तऽ हमरा रोकि कऽ देखबै, आ हमहूँ अगर असल बाप के बेटी छियै तऽ देखियौ हम जा कऽ देखबै। लगैए किछु करऽ पड़त हमरा। हम भूखले जाइ छियौ, घरमे रहिया, जन निकलि गेलै तै साँझ से हाथ धो लिया, बुझली ना? कहि देलियौ हँ। हे अहाँ सुनि लिअ, अहाँ जे छै से हम जा रहल छी नहिरा, अगर जे छै से कुछो अहाँके दिमागमे जे हैत तऽ एहि बहुसँ जे छै से हाथ धो कऽ रहब। ठीक छै, जो ने तू पहिने जो। ये मंगल भैया छ हो? हाँ। ए भने भेट गेला रास्ता में। हाँ। की कालू कहाँ रहै छ? दिन पर दिन कारिये भेल जाइ छै। ओ कारी भेल छै, की कहियो, मेहनत तते करै छै ने, काम काज बड करे पड़े। कहलियै कि कनि हम ससुरारि जाइ छियै कनिया लऽ के, बुझलक? हाँ। हमर बाल बच्चा है, कनि तोरा तऽ दऽ जाइ छियै, तू देखभाल करैत रही। माने हम गांव के कथी छियै रे? एहिमे गांव के कथी छियै? आँय? गाँव के आदमी ओने चुगली छह, भेटल भैया छल छह। तऽ ओ हमरा कहै छल कि खाना कनि हमरा जन के पहुंचा देला, जेना बुझाय नौकर, आ तोरो हम नौकर छियौ जे बाल बच्चा के हम रखबो। हाँ तो गाँव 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 घर में कक्कर काम के नहीं कह दे, तोहर कुछ होतौ तऽ काम हम नहीं कर के करबै। बात नहीं है, धिया पुता हक तो मुँह तऽ के काट के फेंकतो? आँय? नम्हर नेटा नम्हर पोटा है, के नोटा नेटा पोटा के पोछतो? ए, तू तऽ एनाहिते कहलियन घंटी काका के तऽ ओ गोसा गेलै। घंटी काका के कोई भी गोसेतो, अपना सुखे बाल बच्चा जलमे छी कि दोसर सुखे जलमे छी? एक दू दिन ला रख लेबा तऽ की एक भऽ दू जेतौ? कथी ला लऽ जो, कनिया के लऽ जाइ छी तऽ ओकरो साथे लऽ जो। लऽ जाइ छै, बड़ दिक्कत होइ लऽ जाइ, बुझलह? नहि दिक्कत हो भऽ जाइ, जेना बुझाय नौकर छै तेनाहिते एकरा बाल बच्चा के हम रखबे खिएबे, नेटा पोटा नहीं रखे के तऽ बात नहीं कह, बुझलह कि बात रे? तू की सोच के तू हमरा कहली बात? की सोच के तू हमरा हम कहली? कहलियै गाँव घर के आँय? छौ, गाँव भैया घर के होबऽ, छी, गाँव घर रख- छी। रख पूरा सकै छौ। साटा के घीच लेने छौ, गाँव घर के छियै तऽ सबके परिवार के हम रख लै छियै, खिबै छियै घर पर। नहीं रखेगा तऽ नहीं रख ज्यादा सकै छै। ठीके कहलकै कनिया, चुपचाप अपन नैहरा हम निकलि जाइ छी, आ देखते रहते बढ़िआँसँ सब सरिया दै छी। नहि आबै छै मर्दाबा, आरामसँ अपन जाइ छी हम। हैया लाली भौजी, हाँ ई भौजी मान जेतै बात। की भौजी की कहू, कनि हम ससुरारि जाइ छी, बुझलियै? तऽ आरो नीक गप छी, जाउ ने। कनिया के लऽ के जा रहल छी। वाह, बुझलियै? देखियौ। कनि हमर दू तीन गो बच्चा चारि गो जे है, हाँ, ओकरा अहाँ ओतऽ दऽ जाइ छी, कनि दू तीन दिन देखबै। ओ ओतऽ अहाँ हीरो हीरोइन बन के साय बहु जबै, लोग तऽ ने जानता है कि अहाँ के बाप फलनिया निछुन नाछुन छी, धिया पुता आब समेटा गेलै। ये हीरोइन बन के नहि, हमर ससुर के गोर टूटि गेलै हन। अच्छा, बुझलियै? गोर टूटि गेलै तऽ की धिया पुता गोर पर नचतै की आ? ए, की भऽ गेलै हन गाँव घर में भागा सबके, ना तऽ आँय? अपन घंटी बच्चा काका हमरा के कहलियै ओहो सम्हारे नहि नहि रखलक हन, होइया। मंगला के कहलियै ओहो नहि। आ हिनका हम तीन कहलियै अहाँ तीनटा। राखि सकै छी। नहि कहै छै, एकटा रहितियै तऽ आजर पाजर में बैसाइयो लितियै, तीन ए, तीनटा। तऽ की भऽ जेतै? नहि कह जा, की भऽ गेलै? कर्जा खेने छी? ए, नहि कर्जा रखै खेने के छी? नहि रखू, जा। हैं? कर्जा कर्जा खेने खेने छी? भागा ना तऽ हम अपना बाल बच्चा के कहै छी जे हम नीक जकाँ पोटे पोटे छोटा नहि करै छियै, हिनका के तीन तीनटा के। घर पर आबै छी। कनिया देखब ए ए ए ए ए के छियै? अरे भाइ, ऐ। ओ यानी मुँह तू झाँपि कऽ हमरा देखलहुँ तऽ गुप्त बैस रहलहुँ, ऐ जे बुढ़वा तऽ बुझतै नहि है ये। है, हम दोसर के बेटी पुतोह छै, एना किया हाँ करै छथिन? आ ई बैग जे छै दोसरे के छै ने, हम की चिन्है छियै? आर बस अगे, अगे। घूम ले तही मारि देबो। पाइ हमर रखला हा, ऐ गे दौनी हेतै, हम तकरा पाइ देबै आ तू पाइ लऽ कऽ बिना कहने एते हिम्मत भऽ गेलौ? एते हिम्मत के नाक कान कटबै लए चाहै छै? उठा बैग, बैग उठा। माय गे माय। बैग उठा। बचर कसुआ पर पाइ लिअ। बैग उठा, बैग उठा। पाइ तऽ हम लेबे करबै, चल उठा। लेकिन बैग नहीं उठा हमरा, नहीं किछु, हम लिअ अपन पैसा, लेकिन हम नैहरा जेबै तऽ जेबै, हम रुकि नहि सकै छी। बचा लिअ कोइ ये। चल घर घर चल। हम नहीं बोलो जे बैग हमरा बुते नहीं हेतै, जाओ।